सब गोटाके नमस्कार, गोर लगै छी, प्रणाम। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। जेनाकि पूर्णियाके जे कहबे केलहुँ, पूर्णियामे जे छै से एगो जे विश्व जे निर्दलीय उम्मीदवारके वस्तुस्थिति हमसब देखबे केलहुँ, वएह हॉट सीट अहाँके कहीं ने कहीं झंझारपुर लोकसभा, जे एहिसँ पहिलुका वीडियो रहए गुलाब यादव जीके जे अहाँके नॉमिनेशन कए के आयल, हुनकर बाँटि लेलहुँ हमसब। फेर हमरा सबके लोकेशन आबि गेलै नामांकन समारोह, वीआईपी कैंडिडेट अहाँके सुमन महासेठके जे छै से नामांकन छै। हमरा सबके की जे छै से अहाँके जिला अध्यक्ष वगैरह आओर जिला परिषद महिला वगैरह बात छथिन करै, हमसब बारी बारीसँ किछु बात कहै छी। सर, की लगैए सर, मोदी लहर बिहारमे छै कि नहि छै? आइके डेटमे मोदी लहर नहि छै। जैसे ई मोदी लहर समाप्त भऽ गेलै, जैसे ई देश बचाओ आ मोदी को भगाओ, संविधान बचाना है तो मोदी को भगाना है। और झंझारपुर लोकसभा पूर्णिया के बाद हमसब पर वीडियो में कहै छियै हॉट सीट झंझारपुर लोकसभा छै, तऽ कतेक गैप अबैया? हमसब बहुत वोटसँ हमसब जीतब। जे महागठबंधन जे छै बहुत वोटसँ सन और मलाह और हमरा सबके बीचमे छै, लड़ाइमे कतहु आबिए नहि रहल छै। से हमसब हम लोग बहुत वोट से जो है जीतने जा रहे हैं। एतुका सांसद साहब 3 दिन पहिने हमरे सबके कहलखिन कोनो मीडिया कर्मी के कि हम जाइ छी जनता से भेंट कर, जहन सवाल के लिए जनता के सवाल, तऽ जनता जाइ छै महींस चरबै लए, तऽ एहि पर अहाँ की चाहै छियै? तऽ ई तऽ जनताके मूर्ख बनाबै छै। जैसे जनता जे छै, जेकरा जे वर्क छै ओ तऽ करबे करतै, लेकिन जनतासँ अहाँ भेंट करऽ जाइ छियै तऽ अहाँमे एतेक कमी यऽ जे जनता कहै छै कि जे भैंस चराबै लए जाइ छै। भैंस चराबैके काम अहाँ करै छी, जे 5 साल जितलाके बीचमे जनताके बीचमे कहियो नहि एलियै। खास कए कऽ मधेपुर प्रखंडमे 77 करोड़ जे छै गरीबके छै अनाज नहि भेटलै। एहि बिहारमे वएह सुपौल जिलामे 7000 मेहसी गाँव छै, ओतुका जनता जे छै अनाजसँ लाभान्वित भेलै, लेकिन इएह हुनका क्षेत्रमे मधेपुर प्रखंड पड़ै छै, ओतुका जनता वंचित भेलै। जैसे तऽ भैंस चराबैके काम तऽ ओ करै छै जे लोकसभामे जनताके बात उठबैके काम नहि करै छै। जैसे जी 5 बरसके दरमियानमे वर्तमान एम पी कहियो जनतासँ ताल्लुकात नहि रखलकैया, और ओ तऽ खुद बुझि रहल छै जे हमरा बीचमे हमरा पर आम और आवाम लोग नाराज है, एहि बेर हम हारि रहल छी। तू की कहता जे हम हुनका घर पर गेलहुँ, ओ भैंस चरबैके लेल गेलै, जकर दिनचर्या छै भैंस चरेनाइ, तकरा अहाँ छोड़ि देबै की? ओकर दिनचर्या छै पिछड़ा अति पिछड़ा दलित महादलितके भैंस चरेनाइ, गाय चरेनाइ, गाय पोसनाइ, दूध बेचनाइ, बकरी चरेनाइ, ओकर दिनचर्या छियै। अहाँके दिनचर्या रहै एम पी साहब जनताके बीचमे जाकऽ ओकर दुःख दर्दके सुनैके चाही। हमहूँ सब 10-15 गो रिपोर्ट हमसब 10-15 गो रिपोर्ट हमसब झंझारपुर लोकसभा पर केलहुँ हँ। रामप्रीत मंडल के अहाँ देखलियै कि नहि देखलियै? 15 के 15 गो रिपोर्ट 10/0, केओ आइ तक सांसद के मुँह नहि देखलखिन हँ। विकास पुछियौ तऽ कहता गुवाहाटी से दरभंगा हाईवे पास कऽ देलियै, ई कऽ देलियै, खुटौना में चापाकल गड़बा देलियै। विकास के नाम पर हुनका पास रोड मैप इएह छै। हे हुनका सब पुछियौ आम और आवाम लोग, एन एच 57 के बनवा देलकै रामप्रीते मंडल जी, रेलवे ऐसा पहले जयनगर के लाबि देलकै गरीब रथ रामप्रीते मंडल जी, आदरणीय लालू प्रसाद यादव जी और यूपीए गठबंधन का सरकार रहे, एन एच 57 बनेलकै, जयनगर में गरीब रथ देलकै। आवाम अभी परिवर्तन करेलकै महागठबंधन का सरकार, यूपीए गठबंधन का सरकार ना अपन नाकामयाबी के छुपै के लेल एहन तरह काम आर पी मंडल करै छथि। तऽ वएह कहबे केलहुँ हमसब जे छै से अबै छी, कहबे केलहुँ हमसब जे छै से आइ दिन जे गर्मीके सीजन छै, ऑन the मौसम जे छै से हॉट सीट भइए गेल छै। पूर्णियाके बाद यदि जे काफिला एहिसँ पहिलुका वीडियो जे गुलाब यादवके काफिला हमसब देखलहुँ जे सैकड़ो गाड़ी अहाँके झंझारपुर लोकसभासँ आयल छै। एहिठमा वी I P सँ कैंडिडेट जे छथिन जे हिनकासँ हम बात करै छियनि, आओर एहिठमा नॉमिनेशनके सुमन कुमार महासेठके जे छै से नामांकनके पर्ची भरेलै हँ। ठीक सर, मामा से, मामा सर, सर झंझारपुर लोकसभा कते का गैप और विकास के लेल अहाँके महागठबंधन के की प्रोग्राम छै, रोड मैप छै? झंझारपुर लोकसभा निर्वाचन क्षेत्र से महागठबंधन के लोकप्रिय उम्मीदवार श्री सुमन कुमार महासेठ जी छथि। एहि बेर झंझारपुर के इलाका 5 साल ठकायल रहलै, झंझारपुर के जनता ठगल महसूस केलकै, कतहु विकास नाम के चीज नहि भेलै, कतहु जनता से निवर्तमान सांसद से भेंट घाट नहि भेलै, दुख और सुख में कोई भागीदारी नहि भेलै। एहि बेर महागठबंधन के जे हमर लोकप्रिय उम्मीदवार सुमन कुमार महासेठ जी छथि, हुनका से बहुत उम्मीद और आशा छै कि महागठबंधन के जे नीति छै, महागठबंधनके जे कार्यक्रम छै, ओहि कार्यक्रमके तहत गरीब गुरबाके मान सम्मान, गरीबक विकासके लेल छै। तैँ एहिबेर काफी से काफी मतसँ सुमन कुमार महासेठ जीके विजय हेतै। आइ इएह जन सैलाब बता रहल अइ जे निश्चित रूपसँ झंझारपुर लोकसभा क्षेत्रसँ महागठबंधन समर्थित वीआईपी के प्रत्याशी श्री सुमन कुमार महासेठ जी के अपार मतसँ जीत हेतै। राम नारायण यादव, पूर्व महागठबंधन प्रत्याशी, सीपीआई झंझारपुर। झंझारपुर रामनारायण यादव जी। और हमसब बात करै छियै, मोदी लहर छै झंझारपुरमे कि नहि छै? झंझारपुरमे मोदी लहर नहि छै, रोजगार बाँटै वलाके लहर छै। जाहि तरहसँ पिछला विगत वर्षमे हमर सबके सरकार बनलै, बिहारमे महागठबंधनके सरकार बनलै और तेजस्वी जी रोजगार बाँटिके, सरकारी सेवाके सर्टिफिकेट बाँटिके एकटा रिकॉर्ड स्थापित केलखिन पूरा देशमे। पूरा देशमे आइ बिहारके चर्चा भऽ रहल छै जे हर एक 10 परिवार पर एक आदमीके रोजगार सरकारी सेवा भेटलै। तऽ हमसब पूरा झंझारपुरे नहि, पूरा बिहार सहित पूरा देशमे चाहे इंडिया गठबंधन के जे विजन छै रोजगार बाँटैके, जेना मोदी जी तऽ थकलखिन पिछला 10 साल में, जो रोजगार बँटने रहितथिन तो अपन वादा मुताबिक 20 करोड़ लोग के रोजगार अखन तक भेट गेल रहिते, मुदा उनका बुते 2 लाख लोग के रोजगार देल नहि भेलै। हमर इंडिया गठबंधन के राष्ट्रीय नेता आदरणीय राहुल गांधी जी जाहि तरह से कन्याकुमारी से लऽ के कश्मीर तक पैदल चलि के, मणिपुर से लऽ के मुंबई तक पैदल चलि के देश में एकटा मोदी जी के खिलाफ जे एकटा आंधी आनि देलखिन हँ, पूरा देश के जनता जागि गेलै हँ जे हम ढकोसलाबाजी सरकार के हम वोट दै के लेल नहि जायब। हम जे छै एहिबेर देश के सुरक्षित राखै वला के, देश में प्यार मोहब्बत के पैगाम बांटे वला के हम जे छै वोट देब। और इंडिया गठबंधन एहिबेर जे ओ मोदी जी कहि रहल छथि 400 पार, ओ 400 पार इंडिया गठबंधन होय लए जा रहल छै। और हमर सबके जे एतऽ से जे वीआईपी के उम्मीदवार एला हँ आदरणीय सुमन महासेठ जी, जिनकर चुनाव चिन्ह छनि लेडीज पर्स साफ, ओहि चुनाव चिन्ह के हरेक घर घर में लेडीज सब सदुपयोग करै छथिन, प्रयोग करै छथिन, यूज करै छथिन। हमर सबके सिंबल भी बहुत बढ़िया है जे मातृशक्ति जे होइ छै ओकरा हर एक उनकर हाथ में ई छाप होइ छै। हमसब भारी अपार बहुमत से जीते के लेल जा रहल छी। ओहि जीत के ई परिणाम अहाँ देख रहल छियै जे एहि मैदान में एहन भीषण धूप में भी पूरा जे छै तेजस्वी और राहुल गांधी जी के जे वादा पर विश्वास कऽ के लोग एतऽ पूरा एक मत एकजुट अछि। और हमसब भारी मत से लेडीज पर छाप पर वोट दऽ के सुमन महासेठ जी के विजय बनावे के हमसब संकल्प लै के लेल एतऽ आयल छी। हमर नाम ज्योति झा भेल, प्रदेश प्रतिनिधि बिहार कांग्रेस सह जिला उपाध्यक्ष मधुबनी कांग्रेस। मधुबनी कांग्रेस। फेर हमसब किछु जिलो अध्यक्ष महिला सब अपन बात करथिन, अंजलि झा।